गेलिए ना टाइम लागि चलू चलू जल्दी। बगरिया ओ बगरिया हमर साली के देखियो ना पूरे धमाका बुझा रहल यो। ए हां यो अनहरिया में जोड़िया भ गेलिए। नहीं त हमरा त पूरे एकदम मन हृदय एकदम पूरे खुश या। चुप मुंह फोड़ देब कंपटीशन कर रहल छी कंपटीशन हिसाब से देखू नहीं तो वह ढंग से गुप्पे ढंग से जा दियो। साली के बहिन त लगे बाप रे बाप पूरे बारूद। बगरिया हां बगरिया झिझिया प्रतियोगिता के बारे में किछ सबके जानकारी क दियो अपने बुझी त ही छिए ने। देखू अहाँ सब झिझिया में जे अहाँ के अहाँ सब ग्रुप में से जब फर्स्ट ग्रुप मारते बढ़िया जब बढ़िया डांस करते ओकरा दू जोड़ा साड़ी जाल जते आ जे सेकंड करते जकरा एक जोड़ा साड़ी डाल जते आ जे थर्ड करते उ छुछे डलिया लके घर जते। फर्स्ट त हम ही मारबै हमरा त विश्वास है हम ही साड़ी लके जेबै। हां बजै के त अथिए न छ फर्स्ट मार फर्स्ट हम मारबै। हे लवली दीदी एते घमन ठीक नै फर्स्ट त हम मारबै। देख लेबै लोल पटकी गे चुप न गे तू सब पहिने लई रे ले झगै ले ले। अरे भरोसे बरहम बाबा झिझिया बनेलियै हो बरहम बाबा झिझिया बनेलियै हो बरहम बाबा झिझरी पर होइयो असवार बरहम बाबा झिझरी पर होइयो असवार बालक हरि छियो जानै छ हो कहाँमा सेतै मैया गे सारीला सुगबागे मैया गे सारीला सुगबागे मैया गे कहाँमा सेतै भैरव भाइ सड़क पर झिझरी खेलैतै गे सुरेश मैया गे सारीला सुगबागे मैया गे सारीला सुगबागे मैया गे नाही रे सतै भैरव भाइ सड़क पर झिझरी खेलैतै गे सारी पारी देबै मैया गे सारीला सुगबागे मैया गे सारीला सुगबागे। है बुढ़वा तोरा के कहलकै बीच में आबेला? अरे बीच में आबे के लागी हमरा प्रधानमंत्री से अप्रूवल आ त लिया मौगी सब पड़ता। नाचे न देखाइ छ तोरा हां मौगी का साली जी ए साली ताली ए साली ताली कथु नहीं चले से बात ध्यान राख। चूड़ी पहन चूड़ी अरे बउआ कथी अभी भूल जा साली छै ना कह के। ए तोरी भला में हमरा उ जवानी याद चल गेल ओइ जमाना में हम लौंडा बैठ के नाच करिए न उ लौंडा हमरा चढ़ गेल देह पर। नाच हम सब बैठल ए ए चुप दे तू सब डरिया बेटी रोटी भजा हम कह दे। ए मुंह सम्हार बैठा बैठा बेटी रोटी कथी है झिझिया की कथी है चल अपन अपन बैठा सिखाउ ना तोरी भला में हड्डी कमजोर या टूट टूट जा त तोरा बड़ शौक छला त साड़ी पहन कइता घरे से लेबे साड़ी तू सार को खिया देब तोरा तू बड़ बजै छ हमरा पर। लुगा स्टार्ट करू ना। लक्ष्मण गेलै धनिया बाबा के पोखरिया मार लेले मछरी मछरिया गे माछ मार गेलै धनिया बाबा के पोखरिया। आयो बुढ़वा तू बद बढ़िया ढोलक बजबी छ चला ना हमरा जोरे नतिया सतिया ओ सीमा सरो ने बुझ चला ना नतिया हो हम बक की भेलै की भेलै की ना भेलै कुछो भ सकैया। बाबा नकेला नकेला छ करी कथी भेला कथी भेला ए अपन बहिन के नहीं हट सकै छ। कथी भेला कथी भेलै नहीं बुझली हम कथी भेलै जे हम की कहिए कहियो नहीं सकै जे ओकरे से पूछ कथी भेलै ओनाइती बुढ़वा चमकी बाबू नहीं छै हाथ कर रहा बहिन से कनी मुंह नहीं लगेथिन नहीं तो सीधे फाड़ देतै अही जी का आइते तोरा चीर देतै। चलो घुसा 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 में आई में घुसा पहले मार दे। हां ढोलक बजबत न छोड़ दे पैसा बना माछे मारलो से फेर से तू सम्हारिया। अब हमरा संहारे वाला अवस्था नहीं रखल गई समतोलिया एन्ना के सर ला बैठा एकटा बात जे कुछ रहे बगरिया लेकिन एकर तिरछी नजरिया जे यो सब पूरे घायल करे वाला छे। अब बुढ़वा उ नहीं जाए त चला ना तू हमरा जोरे। नहीं नहीं बाप रे ए जाओ ना नाचू के ना केला ना वो हम आप छी गे गे दिया नाच मारे ला सब चलू। बुढ़वा अब आ हमरा तक दिया धक धक करे 1 2 बराबर बराबर बताओ चल चल भला अभी तक भी धोरी तो बजबी हम नचते नचते थाक गेली। मन तो हमरा अहाँ के देखे के भरि गेल छल लेकिन मजबूरी में चलिए हम जाइ छी भाबर समझ लियो हम नहीं करब चलन हमरा हे हे आप भग गेल अब हम सब नहीं नाच सकबै हटा ना आप कथी करू जे के संतोलिया जाओ नो मत क्या जीतले से बोलू जल्दी ए और बा आप तो फैसला कर पड़ता ना बगरिया। हां बगरिया निकलू डगरिया जीजा रखी है नहीं फर्स्ट के दावेदार हमर सालिए जी निकाल के दे साली जी का ना साली जी के तो कमरो ने लचके छला काने साली जी फर्स्ट ई जम्मा टा से बेसी त हमर सालिए जी पूरे झमकेल कइगा। चुप चुप आओ ये हे हे कथि हे रख रख कथि हमर घर वाली जीतली त कथि घर वाली तो फर्स्ट प्राइज मिलले केकरा से पता है केकरा सप्तारी वाली के संतोलिया के दोनों बहिनी फर्स्ट के my जाए मतलब सब अपने अपने ला मरे है। चुप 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 एके आदमी ककरो जे प्राइज देबै आन साल से कोई खेला नहीं एतै ककरो घर से नहीं एतै प्राइज के हकदार सब आदमी छे बराबर के बांटल जेतै एकरा सबके प्रोत्साहन देल जेतै। सही बात कहे बाबा तो अपने हाथ से बांटा जमे एकरा हम नहीं देबै नहीं तब तोरा गलती भेलो सबके कहल ना सबके दिया पड़ता। त बुढ़वा महारानी एना एना ने बमकू लिया धरू ने ओना ने ओना करियो लिया ए लिया ए झलकवा दियो हमरा एना ओना नहीं सुनता प्राइज प्राइज होय छै ने जे पड़ल छै धरू बगरिया यो अहाँ के देखू हमर साली जी के कहीं जेबै हां ए अहाँ के चुप ना बराबर देते ए लिया आ बगरिया ए एकटा एकटा नहीं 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 बगरिया बीच में ना चल चल दियो एकटा हम ई भ गेल हां अपन कनिया के ददबे रख लिया बा धन भाग धन भाग कथि बात केलक बात केलक कहीं के ये उ नाचबे न केलकै त तोरी भाल आबे पोखिया त बखन नाक मुहल गा आ नच लेते के लागी ले लिया नहीं उ प्राइज में हमरा पढ़ ले गई हिसाब से। नहीं सही बात है प्राइज डांस करके बुढ़बो एक बेर जाए ना सब आदमी बुढ़वा बुढ़वा के नाम पर ताली बजाओ। ये साली धरू अरे बा सरासर ना इंसाफी भरल हम कह दै छियै। बगरिया हां बगरिया एगो साड़ी बेसी चले त हां साड़ी के the देलिए जूता लेबै ओहो बेसी है। नहीं नहीं तू सब झगड़ा नहीं करो देखो अपन गांव वाला सब छी यहां सब ना आन गांव से आले तकरा the they दे अपने मुंह दे my गे आप कहिया एते नहीं एते सब साल लेके नहीं आप जोरे दे आप एने एने पोर साल और धमकुआ नाचबै ए बुढ़वा अब बुढ़वा एना ए ए ए बुढ़वा एक तरफ एकदम जहां साली के देखी तेनिए घूम जाही। चल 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 जाओ वहां से जाओ जाई छियै जाओ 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 सवेरे घर चले जाओ ना दारू पी के थोड़ी जेबै। भौजी सुनू ना जे कहियो लेकिन अहाँ बहुत नीक नचली ग भागो त से प्राइज दिया खन हम बहु के गा घिच के लेल अभी भौजिया भौजा कहने भागली कि एते ना सुंदर मोल अकेला झरकल बोली खाली फेकैत रहै छी साली जी टाटा।